नमस्कार, टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम महोत्तरी के पिपरा गाँव पहिलका वार्ड नंबर 1 ढेखा बाजार स्थित लगमे उपस्थित छी। ई बाजार बहुत पुराना बाजार छै। एहिठाम गाँवके बाजार लगै छै, ओना कही तऽ ढेखा चौके कहल जाइ छै एकरा। आ ओना एहिठाम बाजार सेहो लगै छै, विभिन्न ठामसँ आदमी सब आबिकऽ एहिठामसँ तरकारी सब कीन कऽ लऽ कऽ जाइ छै। एहिठाम देख सकै छी जे ओना पाछाँके जे दृश्यमे छै जे ई जरल घर लगमे हम अखन उपस्थित छी। एकटा ई एकटा मोटरसाइकिल गैरेज छलैए। एहिठाम लगभग विजयादशमीके रातिमे, जाहि दिन जतरा कहै छी हमरा अहाँमे, ओहि जतराके रातिमे जे छै से एहिठाम विवाद उत्पन्न भेल छलै जे गम्हरियामे आर्केस्ट्राके देखबाक लेल विभिन्न ठामसँ आदमी आयल छलै। लेकिन ओहिठाम जे ई ढेखाके किछु व्यक्ति सब गेल छलखिन देखबाक लेल, तऽ गम्हरियासँ किछु आदमी सब जे छै से कही तऽ अज्ञाते समूह जे पूर्ण रूपसँ आबिकऽ एहिठाम मारिकऽ घरमे आदमीके घुसाकऽ घर पीट पीटकऽ उछन्नर देनाइ, आओर तत्पश्चात जे छै से एहिठामके दोकान सबमे जे छै से 4-5 टा दोकान सबमे, एहिठाम किराना दोकान भऽ गेलै, पान दोकान सब भऽ गेलै, एहि दोकान सबमे जे छै से आगजनी कऽ देलकै। ऑर्केस्ट्राके छै, सांस्कृतिक कार्यक्रमके नामपर ऑर्केस्ट्रा नचायल जाइ छै। ई जहाँ जहाँ ऑर्केस्ट्रा अबै छै तहाँ तहाँ जे छै से विवाद उत्पन्न होइ छै। ओहिमे सबसँ विशेष कही तऽ ओहि रातिके घटनामे सुरक्षाकर्मी सबसँ विशेष दोषी देखल गेल छै। जखन ई ऑर्केस्ट्रा जखन अबै छै तहिया तहिया किछु ने किछु ने अहाँके ताण्डव लबै छै। ई दुर्गा पूजाके नामपर जाहिठाम सांस्कृतिक कार्यक्रम होबऽके चाही, मैयाके गीत होबऽके चाही, भजन होबऽके चाही, ओहि जगहपर ऑर्केस्ट्रा लायल जाइ छै, नङ्गा नाच कही तऽ नचाओल जाइ छै आ ओहिठाम विवाद उत्पन्न होइ छै। तऽ ओ विवाद जे छै से प्रहरी प्रशासनके जे छै से समटाल नहि जाइ छै। ओहि कारणसँ विभिन्न ठाममे देखैत हेबै, कतहु कपार हाथ फुटनाइ, कतहु जे छै से काटि देल जाइ छै, अपनेमे युवा सब जे झगड़ा कयल जाइ छै, वएह घटना एखन सेम देखबै। तऽ ओना ई घटनाके 3 से 4 दिन भऽ चुकल छै, लेकिन ई घटना कहबै तऽ एकटा झकझकाबऽवला घटना छै जे गम्हरियामे ऑर्केस्ट्रा नाचै छै आ आओर नचनाइ जखन खतम होइ छै तऽ ओहि मेलेमे विवाद उत्पन्न होइ छै आ ढेखाके किछु व्यक्तिके जे छै से गम्हरियाके व्यक्ति सब आबिकऽ एहिठाम जे मारिकऽ घरमे घुसनाइ, ओतऽ तक लए एकरा ई सबके अपना पर्सनली भऽ सकै छै, लेकिन ककरो घरमे आबिकऽ, ककरो दोकानमे आबिकऽ आगजनी केनाइ, ई तऽ सरासर बड़का एकटा अन्याय भेलै। आ ई भेलै जे ई वास्तवमे जे ई घटनाके अंजाम देनाइ, काल्हिके डेटमे एहिसँ पैघ घटना सब घटै छै आ घटतै। ताहि दुआरे सम्बन्धित निकायके कमतीमे ध्यान एहिमे पुगऽके चाही। अखन तक प्रहरी प्रशासन सब ओहिमे से एकोटा व्यक्तिके खोजी नहि कऽ सकलकै, ओ एकटा दुर्भाग्यके बात छै, दुखद बात छै। एहिठाम हमसब स्थानीय सबसँ बातचीत करब, किएक तऽ सबगोटा डरा चुकल छै जे केकरो घरमे आबिकऽ अज्ञात समूह अहाँके 12 बजे, 1 बजे रातिमे आबिकऽ, 2 बजेमे आबिकऽ केकरो घरमे आबिकऽ पीटै छै, केकरो दोकानमे अहाँके आगजनी कऽ दै छै, लूटि लै छै। ई कतेक बड़का जे छै से आदमी असुरक्षित अपना आपमे जे छै से महसूस करतै, ओ अखन अहाँ सब देख सकै छी उदाहरणमे। काल्हि अहूसँ जे यदि अखन तक प्रशासन मौन छै, अखन तक ओकरा से खोजी नहि करऽ सकलकै, नहि कानूनके दायरामे लाबऽ सकलकै दोषीके, तऽ काल्हिके डेटमे आदमी बड़ा चलैत रहतै, ओकरा छुरा मारि देल जेतै, ओकरा देहमे जे छै से आगजनी कऽ देतै। एहिठामके अवस्था अपने सबके देखायब जे कोन रूपेण एहिठाम जे छै से दोकान सब आगजनी कऽ देल गेल छै, किएक तऽ सबगोटा पाबनिमे लागल छलै। विजयादशमी हिन्दू सभक सबसँ पैघ महान पाबनि होइ छै। सबगोटा एहिमे एक दोसर ठाममे जाकऽ टीका लगबै छै। ई पाबनिमे सबगोटा जे छै से एकटा मनोरञ्जन करै छै घर परिवार, ओहिमे सबगोटा व्यस्त छलै। लेकिन एहिमे कतहु जाकऽ खुशहाली छै तऽ कतहु ने कतहु जाकऽ ई दुखद एहिठाम घटना जे 12-13 आदमीके बहुत नीकसँ चोट सेहो लागल छै आ एहिठाम आबिकऽ जे छै से आगजनी सेहो कऽ देने छै। पूर्ण रूपसँ जे छै सामग्री सब जरि चुकल छै। हमसब अपने सबके देखाबऽके प्रयास करब, एहिठामके स्थानीय सङ्गे बातचीत करब जे कोना ई विवाद उत्पन्न भेलै, ओसब चिन्ह सकलखिन, के छलै। आखिर कतबो ईर्षा दृश्य रहतै, कतबो एक आपसमे अगर मनमुटाव रहतै, तऽ ओ कानून छै, कानूनके दायरामे जाकऽ अहाँ ओहि व्यक्तिके सङ्गे फरिछा सकै छी। लेकिन ककरो घरमे आबिकऽ आगजनी केनाइ, ककरो घरमे जाकऽ ढुकाकऽ पिटनाइ, ओ कतेक उचित छै? एहिसँ एकटा चीज ई प्रश्न भऽ रहल छै कि गुनहगार सब जे छै से दोषी सब आओर जादा मजबूत भऽ रहल छै। अखन तक एहिमे प्रहरी प्रशासन ओतबे मौनता साधने छै, अखन तक पकड़ि नहि सकलकैए। तऽ एहि सबके मुख्य दोषी कतहु ने कतहु जाकऽ प्रश्नवाचक छै प्रशासन पर उठै छै। तऽ अपने सबके एहिठामके स्थलगत हमसब देखबै छी अवस्था। तहिना हमसब किछु स्थानीय सबसँ बातचीत करब जे ओ सब चिन्ह सकलखिन कि नहि, केना कऽ कऽ जे छै से ओ व्यक्ति सब एहिठाम आबि कऽ तोड़फोड़ आगजनी केने छै। की नाम छै अहाँके? हमर नाम है देवकली महतो, वार्ड सदस्य। एहिठाम के छियै? हाँ, वार्ड के। जी, केना कऽ कऽ एहिठाम जे छै से आगजनी भेलै, कहियाके घटना छै? ई बृहस्पति के जतरा के राति में ऑर्केस्ट्रा देखऽ गेलै हमरा गाँव के लड़का सब, तो वही जब मारपीट केलकै, सबके खिहार के पीटते पीटते ललके घर आयल, दोहत्थी लाठी चला के आ तोड़ फाड़ सबके कही सब ढेखावला नुनिमा बेटी चोत सुन के इकल बेटी चोत सब पिटबू तोरा इकल सबके शीशा उरोरा अथी सबके पंडाल सबके नोच पटक सबके आगि फूकलकै। ताहि लेल के से हम उएह सब कहै छी, अपनेके मिनती करै छी, सबके मारपीट करै सबके घर ढुका देलकै। आ आगिमे आगि केना कऽ लगा देलकै? आगि लगेलकै तऽ एखन तक पकड़ायल छै कि नहि? आगि लगलकै से नहि पकड़लैए सब, उएह सब बहुते आदमी आयल रहै, 300 आदमी रहै, 300 आदमी रहै सब, एकटा मोटरसाइकिलपर 4 आदमी 5 आदमी एना रहै। मारो पीट भेलै, के केने छै? आदमीके नाम चिन्हलियै अहाँ सब? चिन्हलियै गाँव? नहि, हम केना चिन्ही? सुतलमे हल्ला भेलै, कहलकै कल सबके केबाड़ी ठोकै मारै पीटै, तब हम उठ हम सुन उठलियै आ जनलियै। हम सुनली चिन्हऽ पड़िती तऽ कते अथी अलीनके बेटा रहै आ ई बीम अथी बिजनानन्द जे अथी ठाकुर हजाम तेकर बेर। ओ कतऽ के छै ओ सब? एहिठाम गम्हरियाके है, उहे है मारि उखाड़ने। कैला कारण की रहै, किया मारि हम उखाड़ने? क्या नहीं गेली कैला, हम क्या नहीं गेली से हमरे गाँवके प्रोग्राम है मारि करके, हमरा तऽ जनतब रहे, हम क्या नहीं गेली ओकरा अपने गाँवके लेल रहे दुर्गा पूजाके, तऽ हम नहि जानने रही से हम अपना गाममे चेतन दितियै तऽ हम तऽ हम कहली वार्ड सदस्य छी तऽ अपन ओसब अपनामे किछो बतियाइ, एहि दऽके कही एहि दऽके हम बहियै। आ हम जानने रहिती तऽ दोगा दोगा तड़पा तड़पाके हमरा गाँवके मारित तऽ हम सबके कहितियै, तऽ हम कहती कि रे बौआ सब नहि जो तोरा सुनके मारतौ, हमरा एते जनतब नहि। चोटो पटक लागल छै आदमी सब, केना हॉस्पिटलो तस्पिटलो गेल? हाँ हाँ, लागल है चोट पटक, सबके काट खोट कयने है। चलू, बहुत बहुत धन्यवाद। तहन हमसब दोसरो आदमी संगे बातचीत करैके प्रयास करब। की नाम छै अहाँके? दोरिक महतो। घर एहिठाम छै? हाँ, देखे है। एहिठाम देखऽमे आबि रहल छै कि 3टा 4टा दोकानमे आगि लगा देने छै। ओ व्यक्ति सब अचानकसँ केना आबि गेलै एहिठाम? के रहै ओ व्यक्ति सब? देखियौ, हम गेल रही मेला देखे, हमरा ई की कयलक जबरदस्ती अनिलवा के बेटा, मतलब देखैत रही ने तऽ ई अनिलवा के बेटा पकड़िके मारैके शुरू केलकै, ओहिसँ भगैत भगैत मोटरसाइकिलसँ खिरल की एतऽ तक बाजार तक गाँव तक घुसल है। 100 मोटरसाइकिलपर मतलब 2 गो 3 गो 4 गो एना कऽ के आदमी बैठल रहै, प्लस गाड़ी सेहो देल है जे निकल। आ तब तकर बाद एम्हर प्रहरी रहै ओम्हरो रहै आ ई सब बीचमे दंग फंग तोड़ फाड़ कयलक। प्रहरी नहि रोकऽ सकलकै ओते? ओ तऽ डरे भऽ गेलै, शीशा पत्थर बरसबै सीधे तऽ जानके डर तऽ केकरो होइ ने। अहूँके मारि लगलै? मारि लगलै, हाँ मारि लगली मेलेमे आ तापर खिरल की की मेलामे किया भेलै? किएक तऽ ढेखा आओर ई गम्हरिया सब जे छै से तऽ एकेटा चलि अबै छै नगरपालिकामे, तऽ ओहिमे मारि अपनेमे अपने किया, की कारण छलै? की जबरदस्ती एहने भेलै, कोनो कोइ हल्ला फरस नहि भेलै, कोनो हल्ला फसैत नहि, तार जबरदस्ती मतलब मारि उखाड़ि देलकै। पहिले से प्लान रही बनैले की रही बनैले तऽ भगवान जानै। की कारण लागि रहलै मारि करऽके कारण की भऽ सकै छै? कुछो नहि, आब एकरा सबके पहिले से प्लान रहै, आब गुंडा रहै मंगैले सब। व्यक्तिगत किछु रहितै ई रिसबी इनका दोकानदार सबमे आगि लगनाइ ई सब की बुझलियै अहाँ सब? नहि तऽ ओकर अथी है ने, अनिल के बेटा रहै मंगैले नहि बाहर से आदमी। ई अनिल व्यक्ति के छै? गमरिया के छै। ओ व्यक्ति गमरियामे की करै छै? कोनो पदाधिकारी व्यक्ति छै की छै? नहि, ओ मतलब मास्टरी करी ओकर बाप, आब ओ की काम करे अब से मालूम नहि। चल, बहुत बहुत धन्यवाद। की नाम छै अहाँके? हमर नाम भेल मनोज कुमार महतो, बुझलियै? घर एहिठाम छै? आओर ढेके है। एहिठाम अपनेमे सबगोटा कहै छै जे गम्हरिएके आदमी छी, ढेखाइ भेलै तऽ एक दोसर पर एहि तरीकासँ जे छै से जानी दुश्मन जकाँ अटैक केनाइ की की किला भेलै एना? देखियौ, हमसब एक तऽ ई ई ई घटनाके बारेमे हमरा सबके मालूम नहि रहै, एना होतै से। अगर जे मालूम रहितै तऽ हमसब पहिलेसँ ई संविधान रहितियै। ई सब की केलकै, हमसब तऽ 1 बजे रातिमे हम सुतल रही, जखन ती थुम तोड़ फाड़ बहुत किछु भेलै तऽ हम कही जे चोर चोर अखन ती हमरा एरियामे चोरके बेसी हल्ला है, बेसी हल्ला है, काट खोट जहाँ तहाँ करै छी, ताहि दुआरे हमसब कहली फटकीमे हमर घर है, हम केना निकलू, कहूँ हम ओम्हर जायब आ कहूँ ओम्हर पैसि गेल चोर, तऽ ओहिके लागि हम ओहि बाहरमे नहि। हम जब हम नीचा देखै छियै ने तऽ देखै छियै पुलिस ओहिया हमरा ओहि ट्रैक्टरके पछाड़ीमे पुलिस ओहिया खड़ा भेल है। तऽ प्रशासनके हम कहलियै ओ कथीके हल्ला है? कहै छै बोलिए एना एना वाला बात से ओम्हर से पश्चिम से आदमी सब बहुत आ रहल है, से वह सब दंग फंग कर रहल है, बुझली ने। आब दंग फंग कर रहल है से बोलू अहाँ अकेले नहीं जाउ ओम्हर, अहाँके जायब अकेले तऽ कहूँ ओहि बीचमे मारपीट कऽ देत। हँ, ताहिके लागी अकेले अहाँ नहीं जाउ। हम ओहिसँ की केलियै, आब हमहूँ फटकीके वाला बात रहै तऽ हमहूँ अपन सतर्क होके अकेले हम ओम्हर हम अपन रहि गेलियै। हमरा एते तक भेल, हम जब तक देखै छी खूब तोड़ फोड़ हो रहल है, आगि लागि रहल है, आगि सुन धुधुआ रहल है। हँ, आ ओहि प्रशासन ओम्हर है, घेरायल है प्रशासन ओम्हर, डरे ओहो प्रशासनो नहीं अबैए। हम प्रशासन के इहो पुछलियै, ओ सर से कथी तऽ बोलू पत्थर उथल शीशा उसा सब बोतल फेंक जाय, से हम 2-3 आदमी छी, से हम कतऽ हम ओहिमे हुलमे के जाउ ओहिमे, ताहिके लागी हमसब ओम्हर छियै। आ गाड़ी फोन केलियै जिलामे, जिलासँ अबै छै गाड़ी तऽ हमसब ओहिए जायब। एहिठाम जे आगि लागल छै, ई देख रहल छी कि जे 1 2 3 टा दोकानमे एहिठाम आगिजनी कऽ देने छै। एहिमे की सबके दोकान छलै, की सब क्षति भेल छै? ओहिमे अपनेके रहलियै मोटरसाइकिल गिरेज रहलक, किराना पसल रहलक, पान दोकान रहलक। हँ, आ एगो पान दोकानमे ओहिमे किरानो आइटम सब रहलियै। हँ, आ पानो दोकान रहलक, ई सब रहलक, बुझलियै ने, एते है यहाँ। प्रशासन के एहि पर कते देखलियै गंभीर भेनाइ, प्रशासन के केहन भूमिका देखलियै? देखियौ प्रशासन के ये की भए गेलै, प्रशासन आब 2-3 आदमी रहै। हँ, तऽ 2-3 आदमी आ एखनती बेसीके समूहमे प्रशासन ओहि 2-3 आदमीके ओ की करतै ओहिए। आब ओकर उनको पर पत्थर उत्थल ई बोतल उतल फेंके लगलै तऽ ओहो आब केकरो डर है जानके नहि, तऽ अपन एहिके लागी प्रशासन अपन कहलकै अभी जब तक जिला से नहीं होतै तब तक हम सब अकेले 2 आदमी 3 आदमी से एते आदमीमे केना हमरा बोते सम्हरतै, ताहिके लागी हमसब ओहि परिवेश नहीं हो सकबै। मेन छै जे ऑर्केस्ट्रा जे देखै आयल रहै वएह सबके मेन मुद्दा है ऑर्केस्ट्रा। हाँ, हमरा सबके ऑर्केस्ट्रा के बारे में मालूमो नहीं रहे से गम्हरिया में ऑर्केस्ट्रा है। हम कहलियै आब भसंती है तो भैंस गेल होते। हाँ, मगर ई बात केलकै ई ऑर्केस्ट्रा के कारण से एते बहुवाद भेल है ओहिया, बुझली ने, ओहिया बहुवाद भेल है। हाँ, जे सब देखे गेल रहे ओ सब कहलकै बोलू से हमरा सबके कोई हल्ला फसाइत नहीं केली ओहिया, कोई किछो नहीं केली, ओहिके लागी ई सब अपने मने हमरा बेकर कसूर में ई सब पिटा उठेने हवा। कते आदमी के चोट पटक लागल छै लगभग? ओहिया हमरा बुझाइए लगभग होते कते रह 10-12 आदमी के होते कि कते के होते? आँय? हाँ, गम्हरिया से अहाँके खेघारि के अपने के हमरा ओहि बीच गाँव में, बुझलियै ने, बीच गाँव में घुसि गेलै ओम्हर के अपने के ओहि मेन रोड दऽ के सब में शीशा जते वो हाट बियर हवा वही हवा अथी के दुकान है, वही के पेप्सी के बोतल जते बियर के पेप्सी के बोतल सब रोड में पूरे फोड़ फाड़ के जहाँ मंदिर फंदिर जतऽ ई घर द्वार सब में वो जाके खूब राति में पिटा उठेल के गाड़ी बात सेहो दै, बुझलियै ने, वही सब किछु ओ सब एते बात कयने हब। अहाँ सबके मांग की? हमरा सबके मांग है ये है, हमरा गाँव में अखंती बाजार बहुत पुराना से हवा, बुझलियै ने, ओहि बाजारके खोच नहीं आबक चाही। हमरा सबके ई बाजार जहिने जमल रहलियै तैसे और जमक चाही, बढ़िआँ होबक चाही। हम सब इतने कहबै, हमरा सबके गाँवमे हमरा नहीं केकरो से, हमरा केकरो से दुश्मनी नहीं है। हमरा एकदम सब समाज गर्दन में गर्दन मिल के जते एरिया बाई जते हवे सब गर्दन में गर्दन मिल के हम सब चली ओहिमे, बुझलियै ने। हमरा सबके ओहिमे कोनो अथी नहीं है, केकरो से दुश्मनी, केकरो से भेदभाव नहीं है, जे भी धर्म के कोन कोनो से हमरा भेदभाव नहीं है। हमरा सब गर्दन में गर्दन जोड़ के अपन एक जगह पहिने जहिने रहलियै तहिने हम सब रह चाहे छी ओहि जगह। तहिना ई किराना दोकान में छै, पूरे देख रहल छी जे एहिमे जते सामान सब छलै किराना आइटम सब ओ सब छै, आलू प्याज सब पूर्ण रूपसँ अखन जरलो नहि छै, ओहि तरीकासँ पूरे क्षति भऽ चुकल छै। कहै छै आदमी आगि घरमे कखनो भी जे लागल रहै छै ओकरा मिझाबऽके प्रयास करी, घरमे अथवा किराना चीजमे जे खायवला चीज छै ओहि अन्नके लेल कहियो जे छै से हम अहाँ भूखल रहि जाइ छी, ओ अन्न रहबे करै छै, अन्न अछैतमे आदमी भूखल रहि जाइ छै, अन्नके पूजल जाइ छै जगहपर, ओहि जगहपर जे छै से एहिठाम आगि लगा देल जाइ छै, पूर्ण रूपसँ क्षति भऽ चुकल छै। आदमी एखन एकटा एतेक अवस्था खराब छै, आर्थिक अवस्था जे एक एक रुपैआ जोड़ि जोड़िकऽ आदमी सब कोनो पूँजीमे लगबै छै आ ओतेक मेहनतसँ एकटा ठौरा ठाढ़ केने रहै छै आ ओहिठाम जाकऽ आगि लगा देने छै। एहिठाम पूर्ण रूपसँ जे छै से हिनका सबके क्षति भऽ चुकल छै, किछु नहि बचाव कऽ सकलकै। एहिठाम हमसब जेना स्थानीय स्थानीय सबसँ बातचीत केलहुँ। वास्तवमे आखिर दोषी जे भी होइ, एहि तरीकासँ केकरो मारिपीट केनाइ, केकरो पर्सनली चीजमे जे अपना एकटा सब किछु त्यागि कऽ अपन जे एकटा ठाढ़ रहै छै केने अस्तित्व, ओहि चीजके जरा देनाइ ई कतेक उचित छै? खुला रूपसँ जे छै से आदमीके मनोबल एनामे बढ़तै आ काल्हि अहूसँ बड़का पैघ पैघ जे छै से घटना सब घटतै। एहिठाम ओना आदमी नशाके हालमे रहै छै, तऽ ओहि दुआरे एहिपर कमतीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण, हिनका सबके क्षतिपूर्ति जे भेल छै आब केना कऽ उपलब्ध हेतै से ओहिमे मतलब जे दोषी छै ओकरा सबके आनि कऽ कड़ासँ कड़ा एहन किछु सजाइ देबऽके चाही जे भी दोषी होइ, आ हिनका सबके जे क्षतिपूर्ति भेल छै ओहूपर ध्यान देबऽके चाही सम्बन्धित निकायके। एहिठाम एकदम जे कहबै तऽ 4 दिन केसके भऽ चुकल छै, लेकिन सबके चेहरापर डर भय त्रास छै, किएक तऽ स्वाभाविक छै जिनका घरमे जाकऽ अचानकसँ किछु अज्ञात व्यक्ति आबिकऽ मारि पीट केनाइ, आगि जनि केनाइ, प्रहरी ओहिठाम छेबे करै आ प्रहरीके नजदीकेमे जे छै से आगि लगा देल जाइ छै। अखन तक प्रहरी मौन छै जे ओकरा ताकऽ नहि सकलकै। हरेक जगहपर जे छै C C T V camera सब छै उपलब्ध, लेकिन अखन तक नहि ताकऽ सकलकै। बहुत टाके ई ठाउँ नहि छै, लेकिन अखन तक ई प्रश्न चिन्ह प्रहरी पर उठि रहल छै। तऽ अखन हिनका सबके कहबै तऽ दुखदे एकटा अवस्था छै। तऽ हमसब अखन जे छै से विदा लेब, तब तऽ अपने सब टी वी टुडे देखैत रही। नमस्कार।